दी दीदी। हाँ भाई। ई देखी ना कते कबाड़ी चुन लेलिए हम। आ चल ना एकरा बेच के आ तू राखी खरीद लिए, हमरा बांध दिया राखी। आई रक्षाबंधन है ना। की? हाँ। रक्षाबंधन छै? हाँ, आई रक्षाबंधन छै। हमरा तऽ पता नहि छलै कि रक्षाबंधन छै, लेकिन की भेलो दीदी, किया तू चुप भऽ गेली? आय की भेलो? चल ना एकरा जल्दी सन कबाड़ी वाला दुकान में बेच देबै आ पाइ जे हेतै ना ओहिके राखी खरीद लिया, तू मिठाई खरीद लिया आ हमरा बान्हि दिया राखी आ मिठाई तू छिन खिया दिया हमरा। की चल ना, चल ना बहिन। भाई। हाँ बहिन। ई सब तो ठीक छै, लेकिन रक्षाबंधन के दिन में तो सब दुकान बंद होते, तो हम कतऽ कबाड़ी बेचबै और कतऽ से हम राखी खरीद के लेबै और केना के हम तोरा बांधबो? से तऽ छैहे कहली बहिन, छैहे कहली तू। एहि रक्षाबंधन के दिन में दुकानो सब बंद हेतै, कबाली जतऽ बेचै छलियै ओ दुकान तऽ पूरा बंद हेतै, किया तऽ आइ रक्षाबंधन है कान। रक्षाबंधन है, ताहि दुआरे सब बंद होतै। हम अब केना कोना हेतै दीदी? अब हम केना के तोरा राखी बांधियो? दीदी कोनो ने कोनो उपाय सोची ना, कोनो ने कोनो उपाय सोच ना। चल चल ना। दीदी देखी ना, देखी ना मंदिर, देखी ना बजरंग बली के मंदिर छै आ भोला बाबा के मंदिर छै। चल ना पूजा करै छी, चल ना दीदी। हे भगवान के पूजा करबी, सच्चा मन से पूजा करबी आ जे मांगबी से पूरा कऽ दै छथिन भगवान। चल ना। चल जाइ छी भाई। चल ना, चल। हे बजरंग बली, अहाँ तऽ पूरा संसार के देखै छियै, गरीबो के देखै छियै आ अमीरो के देखै छियै। आ हमर के केहन किस्मत भऽ गेलै भगवान, से भरो दिन के कबाड़ी सुनैत रहै छियै, दर दर ठोकर खाइत रहै छियै भगवान, दर दर ठोकर खाइत रहै छियै। आइ देखियौ हमर के केहन किस्मत है कि आइ रक्षाबंधन के दिन में नहीं हमरा बहन के पास पाई कौड़ी है, नहीं राखी है से भाई के राखी बांधते। केहन किस्मत बदलिए भगवान, हमरो पर तकियो भगवान, हमरो पर ध्यान दियो भगवान। हे भगवान, हमर कतेक फुटल किस्मत या कि रक्षाबंधन सन के दिन में हम अपन भाई के कलाई पर राखी नहीं बांध सके छी। हमरा आत्मा तक पैसा नहीं है कि एगो राखी खरीद के अपन भाई के कलाई पर बांध सकूं। हे भगवान। बेटी अहाँ सब नहीं कानू। देखियौ दुख सुख तऽ दुनू भाई छी, कहै छै हर दुख के बाद सुख आबै छै और हर सुख के बाद दुख आबै छै। ताहि दुआरे अहाँ सब एते चिंतित नहीं हो और भगवान के शरण में आयल छी, दिल से हुनकर पूजा करू, अहाँके दुख जरूर टलि जायत और मन के मुरादा पूरा हैत। हनुमान जी के चरण में आयल छी और हनुमान जी के जे भी दिल से याद करै छै हुनकर मुरादा जरूर पूरा करै छथिन। अहाँ सब नहीं कानू और एते अंधरेज नहीं हो, जरूर भगवान अहाँके देखता और जरूर अहाँ अपना भाई के कलाई पर राखी बांधू। हे बजरंगबली, हमरा दिल पे हाँ जरूर फेर हमरा पर कृपा बनेने रहिए बजरंगबली। हे भगवान, हमरा पर कृपा बनेने रहिए। बेटा नहीं कानू अहाँ सब, ठीक छै? अभी लिअ दुनू भाई बहिन खा लग, हनुमान जी के प्रसाद छियै। नहीं कानू, अहाँ भगवान के शरण में एल छी ना। चल। अहाँ सच्चा मन से अहाँ भगवान से आशीर्वाद लिअ और जाओ, अहाँके जरूर मनोरथ पूरा है। दीदी। हमरा बहुत जोर से भूख लागल है। चल ना चाय वाला दुकान पर चाय पी ले। चल ना, एक पेट में जना लागे कुछ काट रहा है, चूहा जना घुस रहा है, तना बोल रहा है। चल तोरा चाय पिला एक दे। जोर में भूख लागल है। चल ना, आना आना। ओ चाय वाला हो, की भेलो बौआ? 2 कप चाय देबह। ठीक है, बैठ, बनबै छी ताले। ठीक है दा। हे भगवान, केहन दिन भगवान कर देलकै जे भूखे प्यास से दर दर के ठोकर खा रहल छी। आ कतौ कुछ नहीं मिले है। दीदी देखी, आइ रक्षाबंधन के दिन है कन, आ लोग सब कितने खुश हेते। आइ नवका नवका कपड़ा सब पहिर के बाजार आर में घूमते थे, अपना अपना बहिन गाँव जाते थे और बहिन अपना भाई गाँव जाते थे। बड खुश हेते लोग सब ना। आ अपना सबके किस्मत के एहने देखता से आइ हमरा तू राखियो ने बांधि देला, राखियो ने बांधि देला बहिन। अरे फूटल किस्मत काइन रहल छी। अरे फूटल किस्मत काइन रहल छी, फसल बीच मझधार कोना मनेबै भाइ रे। रक्षा बंधन के त्योहार कोना मनेबै भाइ रे। रक्षा बंधन के त्योहार। फूटल किस्मत काइन रहल छी, फसल छी बीच मझधार कोना का मनेबै गे बहिनी रक्षा बंधन के त्योहार। कोना के मनेबै गे बहिनी रक्षा बंधन के त्योहार। बौआ, ए चाय ले रे, चाय ले। किया कान रहल छ बौआ? नहीं, कहाँ काने छी, नहीं काने छी, नहीं काने छी। भाई चाय तो मंगा लेलही, लेकिन पाइ कतऽ से देबे? हमर के पास तो एको रुपया नहीं छै। कोई बात नहीं बहन, पी ले चाय, अखन पी ले चाय। आइ कबाड़ियो के दुकान सब देखे छी ने बंद है कन, जे कबाड़ी चुनलिए ने आइ ओकरा काल्हि खुना बेच के पाइ हिनका दऽ देबै आ उधारे पी ले, पी ले। बहिन, बहिन कते सुंदर लग रहल है चाय। रे बौआ रे, पैसा ला रे। भाई पैसा मांगे। चलो बहिन कहि दै छियै। कहलिया की भैया की? हमरा पास एको गो रुपैआ नहीं है कन, तऽ एना कर ना, हम कबाड़ी चुनै छियै ना, आ कबाड़ी वाला दुकान सब आइ बंद है आइ, किया तऽ रक्षाबंधन के दिन छै कन, ताहि दुआरे आइ कबाड़ी के दुकान बंद है। तऽ ओ तऽ केना बेचबै? तऽ काल्हि खुना बेच के ई चप आ तोरा पैसा दऽ देबऽ। अरे चाय पिए के औकात ने, पैसा के औकात नहीं, और चाय पिए चला जा यहाँ से। कहाँ कहाँ से फटीजर से चलि आबे है, पैसा रहे ना चाय पिए ला चलि आबे है। जा यहाँ से, जा, जा यहाँ से। हट, चल यहाँ से, निकल, जा, हट, चल। मारलियै बच्चा सबके यौ? आँय, आदमी छियै जानवर छियै अहाँ? चाय बनवा लेलक हन आ पैसा मांगलियन तऽ कहै पैसा नहीं है। भरि दिनमे 1000 रुपया 500 रुपया कमाइ छी तऽ सामान नहि भरैया, 5 रुपया के चाय दऽ देलियै तऽ मारै छियै बच्चा फ्री के है ये आँय? कते महंगाई है तो अहाँके नहीं पता है। महंगाई नहि छै, सही में कहै छै ने, आइ काल्हि इंसान के ने दिमाग जानवर वाला भऽ गेलै। इंसान से तऽ बढ़िया जानवर छै जे एकता छै कम से कम। अहाँके कहै से कते महंगाई अहाँके नहीं पता है। 30 रुपये दूध छलै, 50 रुपये दूध भऽ गेलै हन। महंगाई भऽ जेतै चिन्नी तऽ देखियौ। इंसानियत भूलि जेबै अहाँ सब? आँय? महंगाई बढ़ि जेतै तऽ इंसानियत भूलि जेबै यौ? इंसान के बच्चा छियै यौ सब। इंसान के बच्चा। ये दोकान छलै देखे के? इहे दोकान छै। अहाँके ज्यादा अथी लगा, अहाँ दऽ दियौ ने पैसा। हँ, कै गो रुपया? 20 गो रुपया भेलै, दियौ, जाउ। 20 गो रुपया भेलै। लिअ, अहाँ सब भिखारी नहि छै, समझ गेलियै ने? भिखारी नहि। अभियो एहि दुनिया मे ना इंसान के कमी नहि छै। हँ, जाउ। लिअ। जाउ यहाँ से। चुपचाप रहू से मुँह नहि लगाउ। की मुँह नहि खराब लगाउ? भऽ जाए, समझ गेलियै कि नहि? फ्री के चाय है, चलू। ठीक छै, चल। भिखारी। ले गाना बेटा। आब अहाँके पाइ दैके कोइ जरूरत नहि छै, हम ओकरा पैसा दऽ देलियै। ठीक है, चाय पी लेली ना? बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। कोई बात नहि। अहाँके हम एहसान केना चुकायब, कोना चुकायब से नहि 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 जानि। एहसान चुकबैके कोइ जरूरत नहि छै यौ। अभी भी एहि दुनियामे एहन इंसान छै जकरा अंदर ने इंसानियत छै। सब दुनियामे हैवाने नहि छै। बहुत इंसानके ने पैसाके गुरूर रहै छै, समझ गेलियै? और पैसा चीन होइ छै, लेकिन अभी भी एहि दुनियामे इंसान छै। जाउ। चल बहिन, चल। जाउ। आओ आओ, रक्षाबंधन के मिठाई लिया, राखी लिया। एक से एक राखी छै, डिजाइन के राखी छै, नया नया राखी छै, रुद्राक्ष वाला राखी छै। आओ आओ भाई बंधु, माता बहन सब, सब आओ, लड्डू लिया, पेड़ा लिया। ये देखी, देखी, देखी बहिन, देखै छी कते सुन्दर सुन्दर राखी सब है। कथी लेबी तू सब? ये के देखी ने, मिठाई है, लड्डू है, बिया है कान, पेड़ा है कान, सब किछु है कान। हाय, की लेबै? कहि ने, कहि ने दीदी। की लेबै? कहि ने। मालिक, हमरा एगो राखी लैके छलै। राखी लैके छलो? हाँ। पैसा छौ? मालिक, हम सब कबाड़ी चुनै वाली छियै और देखियौ ने, हमर किस्मते खराब छै, किया कबाड़ियो के दुकान बंद छै जे हम कबाड़ी बेच कर राखी खरीद के अपन भाई के हाथ में बांधती। ताहि दुआरे कहलियै एगो राखी हमरा दऽ दिअ, अपन भाई के हाथ में हम बांधि देबै और काल्हि ना ई कबाड़ी बेच के हम अहाँके पैसा चुका देब। हे। दऽ देब अहाँके पैसा हम। जो। हाँ मालिक, हाँ, दऽ देब अहाँके। खराती छै आ कि फ्री में बांटे छियै हम? मालिक, कि लऽ जाओ। मालिक, कर, फ्री में पैसा नहीं। लगे तहन अइया। हम फ्री में नहीं कहै छी, हम काल्हि अहाँके पैसा दऽ देब। आइ नगद आ काल्हि उधार। दो भाग, काल्हि अइया। नहीं मालिक, ए, ओना नहि घुमाउ हमरा सबके। आइ रक्षाबंधन के दिन छै का, आइ हर बहिन अपना भाई के कलाई पर राखी बांधे का। अगर अहाँ नहि राखी देबै बुझलियै, राखी तऽ हमर बांधै छै। कलाई सुन्ना रहि जेतै मालिक। अब भिखारी के लिए ना, चल चल। मालिक, मालिक, हम अहाँके पैर पकड़े छी। अहाँ मालिक। हमरा राखी दऽ दिअ एगो। अगर अहाँ राखी नहि देबै तऽ हम अपन भाई के हाथ में केना बंधबै? हमर भाई के हाथ सुना रहि जेतै मालिक। ये बता छै। कियाकि पैसा मालिक नहि छौ। साल भर के बाद ये आब एखन ई परब, ताहि दुआरे मालिक, भाई बहिन के परब छै कन। एक तोरा चक्कर में हमर राखियो उड़ गेल है। मालिक, हवा चले छै। मालिक, अहाँके गोर लगै छै, माता देने के एगो राखी। देख, हमर पानी के पैसा बगल के दऽ दे। पानी खराब नहीं है। चल इधर, मालिक। चल भाग यहाँ से। दुकान पे आया फ्री में राखी लिए ला, हाँ? भिखारी सब नहीं है, पैसा नहीं छौ, अब मुंह उठा के चलावे छै। चल चल, भाग भाग यहाँ से, चल चल भाग यहाँ से। भिखारी सब। केना के राखी बांधियो भाई? अब तोरा केना के हम राखी बांधियो? बहिन, बहिन, अपना सबके कोई न मदद करे वाला है बहिन, कोई नहीं मदद करे वाला है। गरीब आदमी के कोई देखनार नहीं है बहिन, कोई देखनार नहीं है घर। लेकिन बहिन तू निराश नहीं हो बहिन, तू निराश नहीं हो। आई रक्षाबंधन के दिन से कर आई तू हमरा राखी बांधबी चाहे चन्ना बानी, लेकिन बांधे पड़ते बहिन। राखी बांधबो बहिन, तू चुप, तू चुप, कोनो न कोनो उपाय हेतै बहिन, कोनो न कोनो उपाय हेतै। पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठा के चलि आयल हैं भिखारी सब कहीं के। आइ रक्षाबंधन के दिन छलै, बोनियो नहीं भेल अभी तक, आइ आयल हमर बोनी खराब कऽ देलक भिखारी सब कहीं के। मन तऽ भेलै मारि थप्पड़ के ठीक कऽ देती, सब चीज खराब कऽ देलक। बाप रे, आबै छी कनि नाश्ता केने। बहिन, बहिन, देखी ना, देखी ना, ओ चलि गेलै बहिन, चलि गेलै बहिन। बहिन आना, आना बहिन, राखी चोरा लै छी, हम मिठाइयो चोरा लै छी। हाँ, हमरा हाँ, सब ठीक रहतै बहिन, सब ठीक रहतै। तू राखी चोरा, हम मिठाई चोरा लै छी, मिठाई चोरा लै छी। बहिन नहीं। भाई जल्दी कर ना। रे रे हे, रुक रे, चल चल रे, रुक रे, हे चल गे गल भाई। हां, भाग के देबा, चल चल, आइ पकड़ने बिना आ मारने बिना छोड़बो न। भाग जल्दी, भाग ना। बहिन। तू कहाँ भाग गया? भाग आई जा, कहाँ भागे जाओ, भाग। हाँ, गेलै कहाँ? हाँ? नहि हमरो नजर आबै है, नहि हमरो नजर आबै है। हमरा बुझाइ मरे गेल हन। ठहर आइ तू। दीदी, दीदी, चलि गेलै, चलि गेलै। आ दीदी, आ आ एम्हर आ दीदी, एम्हर आ दीदी, आ बैस, बैस दीदी। आब दीदी घबराइके कोनो जरूरी नहि छै एखन, आब घबराइके कोनो जरूरी नहि छै, बुझलिही? आब ओ चलि गेलै, चलि गेलै दीदी, आब नहि एतै दोबारा, दोबारा नहि एतै। हे भगवान, हम जे चाहै छलियै हमर मनके मुराद पूरा भऽ गेलै। हे भगवान, आब हम अपन भाईके राखी बांधबै, राखी बांधबै। अहाँ दीदी, अहाँ दीदी, आइ तू कहै छली राखी बान्हबै केना, कोना बान्हबै, कोना बान्हबै? भाई। आँय, तू कते घबरा गेल छली। हम कहलियै ना घबराइके कोइ जरूरी नहि है, सब भगवान ऊपर वाला सब देखै छथिन ने जाय। हाँ भाई, हाँ, तू सही कहै छी, ऊपर वाला सबके पुकार सुनै छथिन। आइ हमरो पुकार सुनि लेलकै। कते अरमान छल कि हम अपन भाईके हाथमे राखी बान्ही, हमर इच्छा पूरा भऽ गेलै। भाई, हम तोहर हाथमे राखी बान्धबो। हाँ बहिन, मिठाई खोल, देखी मिठाइयो भऽ गेलै, राखियो भऽ गेलै नहि? हाँ भाई, हाँ। अले बहिन, हमरा हाथमे राखी बान्ध, बान्ध, तू बान्ध। हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद जे अपन भाई के हाथ में राखी बान्हि पाबै छी। खुशी खुशी से तू राखी बांध, खुशी खुशी से। रंग बिरंगे धागों में बहिन, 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 की भेलो तोरा? के है? मालिक, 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 नहीं मारू मालिक, मालिक, हमरा हमरा दुनू के गोरा नहीं मारू के मारू। मालिक, हमरा के नहीं मारू, हमरा के नहीं मारू। नहीं, नहीं मारू। हमर मजबूरी छले जे हम चोरी खेली। हाय रक्षाबंधन के दिन में अगर हम अपन भाई के हाथ पर राखी न बांधती है तो हम अपने आप के कहियो न माफ करती मालिक, कहियो न माफ करती है। हम एते गरीब छी कि एगो राखी खरीद तक पैसा नहीं छले जे राखी खरीद के अपन भाई के हाथ में हम बांध सकू। हम मजबूरी चोरी केली मालिक, मजबूरी चोरी केली। हम अहाँके पैसा दऽ देब मालिक, हम दऽ देब पैसा हाँ, अहाँके। मालिक। हम अपन कबाड़ बेच कऽ अहाँके पैसा दऽ देब मालिक। हमर भाई के नहीं मारू, मालिक, नहीं मारू। मालिक, अगर मारिए के है तो हमरा मारू, हमरा बहिन के नहीं मारू मालिक। मालिक, हमरा बहिन के नहीं मारू। हमर भाई के हम जते मारे के हमरा मारू मालिक, हमरा मारू। डरू नहीं हमरा से, डरू नहीं, हम नहीं मारब अहाँ दुनू के, नहीं मारब। की कहलिए? नहीं मारबे हमरा दुनू गोरा के? हाँ बउआ, नहीं मारब हम अहाँ दुनू भाई बहिन के। दीदी, मालिक नहीं मारते अपना दुनू गोरा के। कोना मारू अहाँ दुनू गोरा के, कोना मारू अहाँ दुनू गोरा के? हैं? अहाँ दुनू गोरा के प्रेम देख के हमरा समझ में आबि गेल कि भाई बहन के पवित्र रिश्ता सन के ई दुनिया में कोनो रिश्ता नहीं छै। बहिन, एगो उपकार करू हमरा पे, हमरो बहिन नहीं है, एगो राखी हमरो कलाई पे बांधि दीतू तो हमरो मन खुश हो जाए। सही कहै छी भैया। हाँ बहिन, ई तऽ सही हमर कहै छी। सौभाग्य के बात है कि हम अहाँके कलाई पर राखी बांधि सकै छी। दीदी, हाँ भाई। बांधि दी, बांधि दी। सही कहै छी। आइ हम एगो भाई के नहीं, दू दू के भाई के हाथ में राखी बांधबै। इएह सब कहै छै बहिन, भगवान के घर में देर छै, अंधेर कखनो नहि छै। कान तऽ कनि इएह राखी के लिए कतेक दर दर ठोकर खाइ छलियै आ कतेक सोचै छलियै से आइ बान्हबी कि नहि बान्हबी राखी। आ से देखी, आइ एगो राखी नहि, दूगो राखी बान्हली तू। राखी भाई बहन का है प्यार, इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये भगवान से गोर लगै छियै कि भगवान ले। हमर भाई सबके लंबी आयु ले बहिन, आशीर्वाद समझ के ई 200 रुपया तू रख ले। नहीं भैया, एकर कोई जरूरत नहीं है। नहीं नहीं बहिन, बहिन रख ले। रख ले अरे दीदी। बड़ भाई के नाते जे तू ले उतरा दै छियो, ई समझिए कि बड़े भाई हमारा है। ठीक छै। बहिन। हे भगवान, आइ हमर सब शौक पूरा भऽ गेल। जेनाहिते दू दू गो भाई के राखी बान्हली, एनाहिते हम हर साल राखी बान्हैत रहू भगवान, हर साल अपन भाई के कलाई पर राखी बान्हैत रहू। नमस्कार दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के ई कहानी, अपने सब कमेंट के माध्यम से जरूर बतायब। एक छोट प्रयास रहल एहन कहानी बनबै के। आशा ने पूर्ण विश्वास है कि जरूर नीक लागत, और अगर नीक लागल हुए ई पूरा कहानी तो जरूर अपने सब शेयर करब और कमेंट में लिख कऽ बतायब जे ई कहानी केहन लागल। बहुत मेहनत केला के बाद अपने लोकनि के ई कहानी हम देखाबऽ जा रहल छी। एकरे कहै छै चाहत और जुनून। जे इंसान के अंदर में अगर चाहत और जुनून रहै छै तऽ भगवानो ओकरे इच्छा पूरा करै छथिन। एक बहिन के कतेक चाहत छलै कि आइ रक्षाबंधन के दिन में हम अपन भाय के कलाई पर में राखी बान्ही, और आखिरकार अंत में चाहे जय माध्यम से भेलै, मुदा एक बहिन अपना भाय के कलाई में राखी बन्हबे केलकै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहूँ सबके कहै छी कि अगर अहाँके जिंदगी के अगर कोनो भी उद्देश्य अइ, चाहत अइ, तऽ जुनूनो ओहिके साथ रहनाइ बहुत जरूरी यऽ। अगर जुनून नहि रहत तऽ अहाँके चाहत कहियो पूरा नहि हैत। तऽ दर्शक बंधु, रक्षाबंधन के ढेर सारा अहाँके शुभकामना। अहाँ सब खूब खुशी खुशी राखी के पर्व मनाउ और खूब विश करू घर में। हमर पूरा टीम के तरफ से अहाँ सबके हैप्पी रक्षाबंधन। रक्षाबंधन। और नया नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बस मिलल रहब। चैनल के लाइक, शेयर और कमेंट करनाइ नहि बिसरबै। हैप्पी रक्षाबंधन।